ले ले आ, आ, हे, हे, आ, आ, ले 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 ले। आ, एनाहिते तड़पेबू एनाहिते अन अन बेर तरफ दीही ने तब अपने कभी बाबू हमरा बड़ दिक्कत होया जे गछने छलक रुपैआ दहेज पठा धक ले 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 खाइ ले केना करे एनाहिते एनाहिते होत ले आ, ले, ले, खा ले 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 हाँ। थत्थर भऽ गेलै थत्थर कते दिन से कहै छियौ कि माय बाप के कहीं पैसा पठेतौ हैं गछलको हन किया गछलको हन किया गछने छी तऽ देबे करतै तऽ कहिया मरि जेबही रहते मारे तऽ मारे तोरा मारि देबो तब देतौ हैं एनाहिते तरपा तरपा के मारबो खाले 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 ले ले मुँह खोल मुँह खोल मुँह खोल मुँह खोल हम्म मतलब लाइ जूता खा रहल छै आ तैयो थेथर होके छै चलियो जो ना चलियो जो ना हैं तऽ जेबै my बाप लग यो my बाप लग जो तोहर बाप तऽ तेहन छलो कि कहलको ने हाँ अहाँके कोनो चीजके टेंशन नहि देब हँ कहबै तखन जखन कहबै तखन रुपैआ दऽ देब हमरे माय बाप के भरोसे हमरा बियाह कऽ के आनलियै तऽ के लोग अपना के के देतै रुपैआ हे जे हम उएह लोभ से तऽ बियाह केलियै बुझलियै कि नहि कि हमरा देत रुपैआ गाड़ी देत घुर घुरायल तहूँ बैठ के घूमता रहे से तऽ तोरा शौक शौक नहि शौक नहि बाप रे बाप रे अभी तक कन क्या देलियो ना मुंह में जे कोच के मारबो ना लाठी हुरारि देबो तब पता चलतो हैं हमरा तो अगुआ के गाड़ी दे के मन कराएंगे अगुआ के जे कहलकै कह ले बढ़िया घर हो ई देतो ऊ देतो ओहि लोभ से हम केली आ भोगि रहल छी हम आ तू मारि खा रहल छै आ तब तक मारि खेबही जब तक तोहर बाप रुपैआ नहीं देतो हाँ, दहेज के पैसा ओनाहिते नहीं होए हम बड़ा बच्चे से जे हम पढ़ै लिखै छलियै तऽ हम कहै छलियै कि हमरा बियाह होते एगो बुलेट देते 51,000 रुपैआ देते एतबा में हम खुश भऽ जैतियै बुझलियै ज्यादा डिमांडो कहाँ केने रहियो के डिमांडो कहाँ केने रहियो मर जाओ मर जाओ मर जाओ आखिर नहीं मारबो कहीं तू मर जेबी तो जेहो रुपैआ हमरा मिलत सेहो नहीं मिलत हाँ मारबो तखने जखन तोरा बाप से रुपैयो लऽ लेबो आ तकर बाद देखल जेतै दोसर कऽ ले बियाह या दोसर कऽ लेबै उठ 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 हम तऽ चपले चपले तोरा पीट दियौ एन्ना पकड़ सीधे तानि देबो तानि तानि के मारि देबो अते मारे पीटे छियै तैयो अथी नहि हो डर होइ हँ फोन कर बापके फोन कर बुझली आ नहि तऽ एनाहिते दिन राति दुपहर हरदम डेंगैया लगतौ सब हरदम। तेतबे बात कहै छियै कहै छियै भऽ जेतै तऽ पहुँचा देबो आहा। नहि बोलल कहाँ पहुँचा दू देख एगो सुखलो रोटी प्राप्त खा ले खा ले खा ले खोल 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 कुछ मुँह इहो नहि भेटतौ इहो रोटी पर आब आफत करबो जब सीख के टटा जेबी ना कनि दिअ ना पानी दिअ पानी पानी के तपा देबो पानियो नहीं देबो जब पानी पानियो नहीं देबो के मार दो मार सौखे मार देबो डर नहीं होयो हमरो मारत मारे दिमाग खराब हो जाए है आ तैयो दिन राति जेना लोग खाना नहीं खाए टाइम से तेना तोरा टाइम से डोज दै छियौ आ तैयो कोई फर्क नहीं पड़ि रहल हो ना हमरा मायने देतो से किया के पाइ भेट जाए जहिया देबऽ के होतै देबे कर कहिया कहिया जब चारि गो धिया पुता भऽ जेतै तब जे हमर सोच छलै कि गाड़ी दितै हम तू बैठ के एकदम घूमतियै शौक नहि शौक नहि हो तोरा शौक नहि होइ हो कि बैठ के घूमब हैं? बैठ के घूम से शौक नहीं हो कौन नहीं कौन नहीं कौने वाला हमरा साफे नहीं पसंद हंसी दा एक बार हंस हे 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 हंस रे हंस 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 भी तो नहीं मारबो हंस एक बार हंस दी कनी हमरा बुझे तो दहेज के पैसा आबि गेल हंस त हंस रे नहीं हंस देख आब हमरा बुझाय है एना से काम नहीं चले वाला हो। मोटिया तेल उझैल बुझली आ सीधे माथे करे लगी बुझली ने, तकर बादे देतू। आ ओहो हम माय बापके फोन कऽ देबो कि देखियौ ने एना एना बात भऽ गेलै, सिलेंडर ब्लास्ट कऽ गेलै, बेटी झरकि गेल, मरि गेल, तब चल जेबी दुनिया से। मतलब एहन एहन बात कहै छै, कोनो डर पर ने डर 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 पर नहि। माय गे माय गे माय गे माय गे, कते छथर छै, कते थेथर छै, मारि गाड़ी सुनै छै खाली, कोन रे आ कोनो काम काज नहि। देख हम अंतिम बेर समझाबै छी। हँ की की कहै छै? अरे वाह, हे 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 हे, कथी? पहिले एकरा छोड़, पहिले एकरा छोड़। कथी कथी के छोड़? रोटी नहि खाइ छलै, वएह दुआरे एकरा जबरदस्ती खाइ छै। डॉक्टर कहलकै रोटी कनि खाइ लए, आ खाली भात खाइ लए मारि कऽ बुझला। हे तऽ एना खियाल जाइ छै? केना एना खियाल केना जाइ खाइ छै? छै? हमरा सबके बात हे, गर्दनमे लगा कऽ। है हे, कल्याण कल्याण छोड़े लए हैं? की बात छै? बात कथी छै रौ? कथी बात? हमरा तऽ नहि लगैया जे भात कहलकैया, रोटी वाला बात तऽ हमरा नहि बुझाइया। कथी बुझाइ है? तू वैज्ञानिक छ हैं? काका, हमर माय बाप पाइसँ करने छै तऽ हमर कोन गलती छै? ओकरा नहि भऽ रहल छै, ताहि दुआरे पाइ नहि दै छै। सब दिन एते दुख झेलै छियै। यानी बियाह के लेन देन वाला बात छ। हे, पढ़ि लिख के जे छै से इएह सब कुकर्म करै छै। कथी पढ़ि लिख के? कहाँ लिखल है कि दहेज नहीं लेते? हैं? कहाँ? हम उचित पैसा मांगे छै। अगर बाप माय गछल के एगो गाड़ी देब, 51,000 रुपया देब, कहाँ देलकै? हे। हाँ। सब अपना बेटी के बियाह करै छै तऽ किछु ऊँच नीच जे छै ने, सबके कने मने झूठ बाजऽ पड़ै छै। सब दिलदार नहि होइ छै। हमरा झूठ पसंद हैं? नहीं, हमरा झूठ कतई पसंद हाँ, नहीं। तोरा बुझलक नहि? तोरा केना पसंद हाँ। रहतौ? तोर तू तऽ दूध के धोअल छै ने, तोरा पसंद रहतौ? पहिले कथी हैं? चाहे, कथी कहै छै चाचा हैं? रे बाप जेहन छलो है, कम से कम मरलो ना हैं। तऽ ओ संस्कार तोरा दऽ कऽ गेलौ। हाँ हैं? जेहन हमर बाप छलै तेहन हमहूँ छियै, बुझलक कि नहि? आ ज्यादा हमरा उपदेश दैके जरूरी नहि है। ज्यादा अथी होतै, तू दऽ दे ना पैसा, दऽ दे ना। हम दऽ दियौ? हाँ। बौआ, हम जखन दिअ लगबौ ना, हम जखन दिअ लगबौ तऽ फिर देखबो नहि करबही तू। कथी कऽ लेबह? देखबो कथी नहि कऽ लेबह तू? करबही। हाँ। कहुना छियै ने तऽ अखन तऽ आयल छलियौ तोरा लग हम ताजसँ, आ कि जाइ छै छौड़ा जाइ छै बाजार सब दिन, तऽ कहलियै कि जाइ छै एकटा दवाइ मंगेबै तऽ ओकरा रुपैआ देबै। लेकिन हम नहि बुझै छलियौ जे तोरा घरमे एना जे छै से होइ छौ। तऽ हम केना? हमर घरमे सुन सुन, हम समाज छियौ, बुझली ने? आ समाजमे हमर कते वैल्यू छै से बुझै छी? हाँ तऽ समाज वैल्यू है ना, तऽ वैल्यू बनाबैत रह तू, बुझला कि नहि? ओहि वैल्यू के हमरा कोनो जरूरी नहीं है। अरे रुपैआ नहि हाँ। देलकै ताहिके कारण ककरो बेटीके तू मारि देबही? मारबे मारि कर देबही? मारबे फिर। हाँ? हमरा लग ज्यादा टेढ़ होके नहीं बोला। ज्यादा अथी होए ना तो कहा ना माय बाप के जाके कहा कि पैसा देते, नीचे से रानी बना के रखबे हम। पाइ तब तोरा नहि भेटतौ। काका, ई चलि जात, हमरा ई घरमे मरऽ के लिखल छै। हैं? ए, ए, तू मारा नहीं तो के बोलेला लिखल। छलक रा? मारा के लिखल तू नहीं तो छै। बोलेला छै? हम हैं? बजलियै हिनका, हम घर से निकलबो नहि करी। घर से निकले नहीं छी। एना जे मुँह दाबि कऽ रहबह ने तऽ किछु हुअ वाला नहि छ। जब मरैये के छ तऽ किछु कऽ कऽ मरह। हाँ हाँ, कहो पैसा दऽ के मरह। किछु कऽ पैसा कऽ दऽ मरह। के। महिला पर अत्याचार जे होइ छै ने, जे महिला मुँह बंद कऽ कऽ रहै छै ओकरे पर ई सब होइ छै। हे हे हे, महिला काली कथी होइ छै, उपदेश देला दुर्गा छला? होइ छै, हे, जा। लक्ष्मी होइ छै। काम नहीं तोर, जा। ए। जा, एला तो चुपचाप चल जा, जला कि नहीं? काका, एकटा भाय छै सेहो बताहे छै, हमरा से छोट छै, ओ तऽ अलगे बोझ छै माय तऽ बाप उ पर। उ हम की करिए? बता ए। है तऽ की पागल बताए तऽ हम कथी करिए? रे, सब चीज निघटि जाइ छै, सब बिलटि जाइ छै, साथ एकटा इएह जाइ छै, बुझली ने? पत्नीए टा साथ अंतिम साँस तक रहै हाँ छै। कब तक? जब पति पत्नी के बात एक मिले है, जे पति कहलक जे पत्नी कहलक से कहै छियै थे तरह के सुने है। ई साथ की हमरा तऽ लगे कुछ दिन में जाय वाला है। कुछ दिन में? हाँ, एनाहिते अगर नौटंकी चलैत रहले तऽ कुछ दिन में जेते। आ हम कहै तहूँ कानून मरि जा नहि तू। गेलै बौआ, कानून मरि बड नहि देखलिए गेलै। कानून जहाँ रुपया रहे है ना, सब कानून जेबी में है, जेबी में। जेबी में छै। हाँ। बाप रे। ज्यादा कानून के पट्टी पढ़ावे आला ना। कथी ले घर में छ, चलि जेबऽ से नहि हैं? कतऽ? हे, कतऽ जेते हो? रुपया देते, जब तक दहेज नहीं देते तब तक ई घर से टसकू वाला नहीं। आ जाहू नहीं देबे आ जेते तऽ बुझा ई घर से लाशे बाप जेते। हम जेहने कारी देखऽ में छै ने, तहिना तोहर विचारो कारी भऽ गेल छौ। हाँ, हमर बुझली ना? सब किछु कारिये है, बुझलक कि नहि? विचारो कारी है, संस्कार कारी है, खुद अपनो कारी छियै, पता नहि की की रह कारी है। जेतुन काका, हम एते हाँ। मरि जेबै से मजू, लेकिन नहि तोहर रहै तऽ जेबै। भाग्य खराब छला जे माय बाप केहन कसाई संगे बियाह कऽ कसाई देलक। हम तऽ बुझै छलियै नीक छै छौड़ा। तऽ ई कथी कथी खराब लगै छै हौ? कथी खराब लगै छै हमरा तोरा? से नहि लगा, बुझली ना? कथी करबह, कथी करबह तू हौ? ओ सबटा एकरा पर चलतो, चूँकि कनिया छौ तोहर। हाँ। हमरा पर नहीं चलतो। हाँ, तऽ तोरो हमरा पर नहीं चलता। समाज के तोरा आदमी सन छह सन तऽ समाज जे करह, तोरा बुझलक सन नहि? सन छौड़ा के हमेशा दू चारि टा जेबी में लऽ कऽ चलै ए छै। जा ना, जेबी में लऽ के चलै छै, हमरा लग नहीं चलता उ पट्टी पर हना। अहाँ किछे दिन इंतजार करू, बुझलियै ना? है। अहाँ के किछु नहि हैत तकर गारंटी हम कुछो दै नहीं छी। तू समझेबा जा। हाँ। ए, घर पे जो तू जा। काल्हि जा। पुलिस एतौ तोरा दरवाजा। हाँ, आबे दा, काल्हि देख एतौ। लेबे पुलिस देख लेबही। और जेबी हाँ। जब ई कपड़ा खोलि कऽ, हाँ। बुझली ना, ए, पानि ढारि ढारि कऽ जखन डेंगेतौ ना, पछुऐत लाल अच्छा। करतौ, हाँ। तखन बुझियै। देख लेबे, देख लेबे, जा देख लेबे। ज्यादा से ज्यादा दे ना रुपया, हमको चाहिए सिर्फ रुपया। हाँ, पैसा है तो मरिया पैसा रुपये कैसा? से लोग जरा देतौ। हाँ, तब की? लकड़ी नहीं, रुपये से हाँ। जरेतौ, लेकिन ऊपर जेबही साथ केकरा जवाब देबही? जा ना, पहले तो ऊपर तुम ही चल जाओ, जा।